फगुआ महीना के पबनी छै भारी, चलू यौ भरिया झटक हाली हाली। फगुआ महीना के पबनी छै भारी, चलू यौ भरिया झटक हाली हाली। यौ मालिक। हाँ हाँ। यौ हम तऽ झटक के चलते छी, बुझ गेलियै? हाँ हाँ। लेकिन एगो बात कहू। अरे की बात है से कहू खोल के चुनाला जी। अरे सतुआ पियाबू पियाबू कतौ तारी, सुनलियै मालिक? हाँ हाँ। अरे सतुआ पियाबू पियाऊ कतौ तारी, तबे त चलबै मालिक हम हाली हाली। सतुआ पियाबू पियाऊ कतौ तारी, तबे त चलबै मालिक हम हाली हाली। आहिरे बाप, सतुआ या तारी के जे फेरी में पड़बै अपने, हाँ तब तऽ मालिक। जे है जुलुम भऽ जेतै। ए आँय? कोन बात के जुलुम हेतै यौ? अरे लेट भऽ जेतै जामे। आँय? अरे देखै नहि छियै दिन कतऽ से कतऽ गेलै। ढोलल जइया सूरज के रे लाली, ढोलल जइया सूरज के रे लाली, चलू यौ भरिया झटक हाली हाली। ढोलल जइया सूरज के रे लाली, चलू यौ भरिया झटक हाली हाली। यौ मालिक झटक के तऽ चलते छी। हाँ। 5 कोस तक तऽ चलि एलू, आब कतेक दूर है यौ घर यौ? आँय। आब थोड़के दूर है। हाँ। कहलहुँ कि की रे कहै हमर छी? 3टा बहिन, हाँ, हाँ। बुझलियै? हाँ। गंगा जमुना सरस्वती, हाँ। बुझलियै? कहियौ न तऽ। एकटा रहै है ओतऽ पर उ कतऽ यौ? चौरा पट्टी में, अरे एगो बाप। रहै है एन एच के कात में, हाँ, हाँ। आ एगो रहै है अहाँके चुनापुर। अरे तोरी के देखियौ। बुझलियै? देखियौ तऽ। तऽ छोटकी के एतऽ हम जा रहलियै हन भार लऽ कऽ। ई छोटकी बहिन के ओतऽ जाइ छियै ने? हाँ, नए नए शादी भेलै हन, बुझलियै? हाँ, हाँ। तऽ बिदागरी तऽ कहने रहियै जे माय हुनका जे है हमरा बहिन के बिदागरी कऽ दथिन, तऽ कहलकै नहि नहि, एक नंबर के झनगटा है ओकर सास। अयो मालिक एगो बात पूछू? हाँ कहू ना। अयो तऽ ई पहिला होली है की? हाँ हाँ पहिला होली है ओकरा बहिन लेल। के जहिया से बियाह के लिए तहिया से तऽ पहिले होली है। हाँ तऽ ओ सम्मत केना देखती कै, देखो। ताहि दुआरे गेलियै बिदागरी मांगे से ओकर सास नहि केलकै। देखो सी तऽ नंबर केहन के सास। जे है झनकटा है। अरे हमरा बहिन के हमेशा दुख तकलीफ दैत रहै है। देखियौ मालिक, लेकिन देखियौ। हे हमर जीजाजी बड़ नीक छथुन। हाँ, हाँ। उ बेचारा कोनो तरह के दिक्कत नहीं दै। चलू तब तऽ बढ़िया है। देखियौ गार्जियन सब ओनाहिते होय है कटाव। आब तऽ वएह धीरे कहलकै धीरे माय की हमरा जे बौआ नहीं अबे देलकै बेचारी के, तऽ जो भार दऽ जाही होली के। हाँ। तऽ इएह साड़ी साया ब्लाउज सेनु टुकली सब देलकै हन। ओहिके बाद होली के पुआ है, बेसन है बड़ी छाने ले। हाँ। हैं? आ ओहिके बाद जे है सब किछु देलकै हन जोड़ि चीज का। आ देखिए तो वएह माय भार के लऽ जा ममता रहलियै। जे कहै है मालिक। हाँ। माय के ममता जे कहै है। बाप रे बाप। की कहै छियै, कतनो होइ है माय बाप तऽ छोड़ि दै है बेटा बेटी के। ना, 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 से तऽ सहिए कहै छियै। आ ताहि दुआरे हम जा रहल छियै। अयो तऽ मालिक कते दूर आब रहि गेल आब? बस आब जे है 2-4 कदम के बात है जे हाँ। यहाँ पहुँच जेबै अंगना में। ओ, हाँ। अब 2-4 कदम है। तब तऽ ई गाछी टपैत हुए घरे पर पहुँचबै। हम सब जे है गाड़ियो घोड़ा नहि करै छियै, आ हाँ। यही ना पैदले एक पेरिया धेने धेने पहुँच जाइ ए छियै। मालिक की बताओ, पहिले लोग हाँ। कते कते दूर नहि चलि जाइ छलै पैदले। की कहै छी, आब ने पहिलुका गाड़ी लोक घोड़ा भऽ गेलै तऽ गाड़ी चल। इएह अंगना है। इएह अंगना है। हाँ। धरू, धरू। दै छै गे। हाँ, भैया। धरू मालिक, धरू। गोर लागै छै। कन पकड़ू ने, यौ खुशी रह, मालिक। खुशी रह। तो पकड़ लिया। दाऊ, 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 धरू। ये बाप रे। हाँ, हाँ। आराम से। धरो यहाँ का। आराम से धरो। हाँ। बाप रे बाप मालिक। कन्हा जना लागे है, बाप रे, कन टूट गया। जा, गोर लगै छी माय। हाँ, नीके रहो, कहलो। हाँ। मर। बैसू, बैसू एके गो सरकार। भार आउ। बैसू ने भैया। आय। और भार? अब जे छै से जे माय देलखिन हन तऽ वएह लऽ कऽ ने एलियै हन। आहा, ई तऽ लगै छै भिखारी ने है, तऽ अहाँ एकटा भार लऽ कऽ एलहुँ हन। उपाय नहि रहै तऽ नहि तऽ रहै। होली के दिन में लोक बेटी ओहिठाम भेजै छै तऽ 5 गो 6 गो के जे छै से भार भेजै छै। आँय, ई तऽ जे छै से घर में हेबे ने करतै, की हम टोला मोहल्ला में परसबै, की हम रिश्ते सर कुटुम के परसबै? देखियौ मलकिनी, माँ देखियौ ये ओते कथी ला बाजै छथिन जे हमर भाई जुड़ै है के ये? हाँ चुप हो। अहाँ जे छै से अहाँके औकात की बाप के यो आ भाई के यो। जे औकात ई छै ओहि देखिए हिसाब से देखिए तऽ देबे केलखिन सामान। मलकिनी ओना किया बाजै छै? सुनू भरिया, अहाँ भरिया छियै तऽ भरिये औकात में रहू। अहाँ नहि बाजू। अहाँ हमरा बीच में जे छै से नहि बाजि सकै अरे छी। हमरा की जरूरी है? ई तऽ अहाँके जे ई भार उचित नहि छलै, ई तऽ जबरदस्ती लायल गेलै हन। ओना तऽ हमरा बहिनके समझ देखबो के नहि रहै एतऽ पर, लेकिन अहाँ बिदागरी नहि केलियै ताहि दुआरे हारि दारि कऽ हमर माय देलखुन हन सने जे बौआ कम से कम दऽ आही जे हमर बेटी जे होलीके पबनी मनेतै। तऽ कथी अहाँके माय भीख मंगनिया देलक हन से देखाउ। भैया हो। हमरा बहिन ला एहिमे देलकै हन साया साड़ी ब्लाउज सेनू टुकली पाउडर सब चीज देखाउ ने देलकै हन। कथी देलक हन, चूड़ी देखाउ। से है एना कंघी देखियौ से है। मलकिनी, एगो बात कहू अहाँके। हाँ, कहू ने। हाँ, जकरे बेटी रहे उहे अपन अपन बेटी के सने सब दै है कन। आहा, एना आ नहि बाजू। जकरा नहि रहल ना तऽ उ की जाने गेलै। अहाँ तऽ भारिया छियै तऽ हर गांव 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 बर गांव भार लऽ कऽ जाइत हेबै, तऽ एनाही भार लऽ कऽ जाइत हेबै। देखियौ जकरा जतबे जुड़े है ओतबे लै लोक दै है। क्षमते के हिसाब से क्षमते देबै के, यौ। हाँ। है देखाउ ने कथी जे छै से लऽ कऽ देलकै ना, भीख मंगनिया। बुरा नहि माना, एनाहिते माय बजैत रहे, हमर साउस के आदत छै बजै के, है, बुरा सुनू। नहि माना। नहि देखा भरिया, एने आउ। की भेल, की भेल? ई लिअ तऽ कन्हा पर, ई कन्हा पर धरू ने, धरू ने, हम जे बतबै छी से सुनू देखे ने। देखे। आ जे रास्ता से हम जा जाउ। माँ। हाय, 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 हमरा क्या बेइज्जती केने छियै ना? हाय, हमरा क्या करै छियै ना? बोलै छियै आइ। मालिक गाँव पकड़ू के ठीक। छथिन, सुनू, हम नहि बेइज्जती करै छी। टोला मोहल्ला के लोग देखत तऽ की कहतै? लालमुनिया के पुतहु के गाँव से अइले हन से ई भार लऽ के अइले हन कि भिखारी वाला भार लऽ के हमरा इज्जत पर से जाय पड़त जे यौ। जुड़ते तेतबे ने देते, एना हाँ? कते बजने अच्छा, छथिन। चुप। ये तऽ अहाँ सबके मैटर है ई, बुझि गेलियै? तऽ हमरा ओना क्या ढकलै छी? आँय? तऽ अहाँ नहि बाजू, अहाँ बीच में चुपे भैया चाप। हम पैसा किया ना, बाजब? पैसा ना। की भेलै? कोन तरह के दिक्कत नहि है, जे देलकै हन से लथिन, बात ई खत्म है। देखियौ तऽ लगै छै जेना कतौ से नहि भिख मांगी, ई पोटरी चोटरी सब ई कथी आहा, लऽ कऽ आहा। एलियै ना? आँय? एहिमे चूड़ा है 2.5 किलो, आ ओहिके बाद जे सतुआ से खरीद कऽ देलकै हन जे हमर सतुआ बेटी देलकै जे हन। कखनो कतल के घोरि कऽ हैं? पियत। घर में खाय ला नहीं भेटै छौ भीख मंगनिया के बेटी के, एतऽ नहि चूड़ा भेटै छौ, एतऽ कोन चीज कमी छै जे माय- नैहरा से तऽ मंगेली? भार में इहे सब ने सामान तऽ मिलै भार छै। अइते रहै तऽ दूगो चूड़ा के भार अइते रहै, आँय? तऽ हमर माय के पूरी जतबे पकवान जुटतै के ओतबे अइते ने रहै, देतै। दही चूड़ा सब अइते रहै। कम से कम तऽ जे छै से पाँचो गो भार नहि रहै, 11 भार के औकात तऽ पाँचो टा भार देलकै पाँच रहै। गो केना एतै? आँय, हम अपना बहिन के कोनो चौठारी के भार लऽ के एलियै? 10 गो चौठारी लऽ के के नहि एलियै एलियै हन, पहिला समन पहिला होली के भार लऽ के एलियै हन। साल भर भऽ गेलै से नहि अहाँके पता है? साल भरि भऽ देखियौ गेलै हन। मलकिनी, ई तऽ अपना इच्छा से अनलकै ना। आँय? उएह ने तब ओना कहलियै। किया केने छियै? आ दोसर ई बेटी तऽ के एते उचितो जे नहि रहै लऽ कथी बेटी। आनली हन? देखा देखा। देख। कथी आनली हन देखा। दोसर बेटी के जेना उल्हन उपराग दै छियै, अहाँके बेटी नहि यऽ? आँय, अहाँके बेटी के की नहि देत उल्हन उपराग? ई देख। हमरा बेटी के की देतै ओलहन उपरा? हम ई भिख मंगनिया नहि तऽ एना साँठ राज करबै? दाइ, हाँ भैया। ई देलकन माय लहठी खरीद कऽ कते जे हमरा सुन्दर बेटी लागे। के कहियन पेढ़े ला बड़ नीक है भैया, जे बड़ नीक सोहाग लागै ओकर छै। सलामत बड़ नीक छै। रहतै। ई बड़ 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 नीक छै। ई माय कैला फेकै छथिन? हम माय आइ सबसे छोड़, देलकै हन। फेर देखियौ, सोहाग के चीज एना किया यहाँ फेंक और देलियै? कथी लऽ कऽ देलकै? आँय? सोहाग के चीज छै, कथी हम कमी केलियै हन? आइ साल भरि भऽ गेलै हन, रंग बिरंग के सोहाग के सामान अपने हम पेटी भरि भरि कऽ खरीद कऽ आनि दै छियै। दाइ हला पाउडर के डिब्बा देलका हन। ई देखो तऽ ई हटिया ओहिके कठिया बाद- पर से ई 2 हट रुपया वाला देथुन ई ने तऽ पाउडर की के- भऽ गेलै? छोड़ छोड़ बिकल छोड़ देथुन ने। कहै छौ छोड़े। 2 रुपया वाला पाउडर हमरा लऽ कऽ एलै हन देखबै लए। आँय, कतऽ से हम जे छै से दू दू सौ वाला पाउडर बजेती दै ओकरा छी। बजेती एना कंघी से देखो तऽ ई 10 रुपया वाला ईना, आ कतऽ से हम 100 रुपया वाला ईना रखने छियै जे पूरा घर में पूरा शरीर एना कऽ देखै छै। ई कोन ईना छियै? आँय? माय, जे क्षमता रहते वएह हिसाब से हम काज करबै। क्षमता ई देखो तऽ, आँय, ई 5 रुपया के दाम हेतै, 2 रुपया के कंघी। देखियौ, एना यहाँ सिंगार पेटार के सामान नहि सिंगार फेकल करियौ। पेटार के हमरा फेकै छी। देखियौ, सोहाग के सामान के एना नहि एक फेकल बेर जाय। कहलहुँ अहाँ भरिया छी तऽ भरिये नहि होइत रहू। अरे हम कहाँ बाजै छी? बस तथिन किया नहि? हमरा गांव के हमरा लोग नहि छथुन। रहल जाय है अहाँ तें हमर कुटुम्ब मलकिनी छियै। बाजै छी। जहिया हमरा बेटा के बियाह रहै तऽ अहाँ आयल रहियै? आँय, दोसर भरिया आयल रहै, कते नीक जे छै से बात बोलि कऽ गेलै वाजी बात। कैला बेजती बेजती केने छथिन एते ई गांव के लोग के? आ चुप। चुपू चुपू केने अखनी छथिन। साल भरि बियाह गेल लोन ले बजब। लिपस्टिक भेलौ, ई अलता भेलौ। देखियौ तऽ ई अलता हमर पुतोह लगायत नावे हंस, सब की कहतै? पठिया हटिया पर से ई अलता फलता लऽ के ई ई अथी ई लेतै। आँय? फेर देखियौ ई बहुत नाजायज कऽ रहल यऽ माय। हम नहि ई हम नाजायज ई करै बात छी। एकदम नहि सहब। है अहाँ नहि हमरा सहबै तऽ सामनेमे। हम सहबै यौ। हम छै बेटा वाला कि बेटी वाली? आँय, अहाँ तऽ भिखारी नहाइत नहि जे छै से एलियै हन अहाँके लऽ कऽ 2 रुपैआ के सामान। दाइ। बाप माय के औकाते नहि रहै छनि, आइ बेटीके साफ राज भेजलकै हन। ई ले माय, साड़ी देलकौ हन। हले साड़ी भेलौ। देखियौ तऽ ई बेलाज भेलौ। ई साड़ी, आँय, ई साड़ी हमर पुतहु जे छै से लेतै? कोन पुरनका जमाना के ई साड़ी जे छै से देलकै हन? आँय, एहने साड़ी हमर पुतहु पहिनतै? देखियौ तऽ केहन जे छै से साड़ी अखनो पहिनने छै। भीख मांगा तहिने भीख मांगा वाला ओकाय। ई कोन जे छै से ई बेलाउ? आँय, ई कोन जे छै से लगै छै जे कोन चुंदरी मुंदरी लऽ कऽ एलहन? आँय, चुपचाप जे छै सब उठाओ लऽ कऽ भाग, नहि तऽ हम सबमे आगि लगा देब। हम आबै छियै बथान पर से। हे सुन मोगिया, तू जे छै से भाईके सपोर्टर नहि। एकटा सामान अगर घरमे रखली तऽ बहुत खराब बात हो जेतै। टोटल ई सामान एने नहि रहतै, सबटा के लऽ कऽ जो छै से भेज दै। हम आबै छियै गायके पानि पियै ले। भीख मांगा के बेटी तहिने। मालिक, एगो बात कहू? की कहै छी काका? अरे दाइ, केना रहैत हेतै एहि घरमे? हमरा ताहि के अफसोच लागल है तखन से। तखनी से तऽ हमरो ठकमुड़ी लागल रहे कि आखिर हमर बहिन केना रहैत होतै घर में, से नहीं चाही। और जिंदगी हम खराब कऽ देलियै ओकरा एहि घर में बियाह कऽ। आरो बहिन से हमर सुख से रहे है दोसरा दोसरा गांव वाली, लेकिन तोरा एते दुख लिखल है। कैला भैया, केला एहि घर में बियाह हो? कोन जन्म के तू पाप के लगे घर तोरा किस्मत में लिखे? सब दिन माय बाबू के गरियाबैत रहै छै। मालिक, की करबै आब? चलबै एतऽ से? चलबै तऽ चलू, नहि तऽ हमरा नहि बर्दाश्त होय एहि घरमे रहैके। चलबै नहीं तऽ की करबै? क्षण भरि नहि हम रुकब एहि घरमे। कुटुम्ब के मान सम्मान यहाँ पर नहीं भऽ रहल है। आँय, खाना आ पीना के तऽ बात पूर खत्म करू, पहिले सामाने देखल के खोल के जे की की लेलक हन भिख मांगा के बेटा। दाइ। हाँ भैया, बोला। कतनो कुछो भऽ जाए, लेकिन तू हिम्मत नहीं हारिहे। हिम्मत की हारबै? तू हर मुसीबत के सामना करिहे। हमर तऽ नसीबे फूटि गेलै जे एहन साउस मिललै, एहन घर मिललै। एहन तऽ दुश्मनो के नहि मिले के चाही, तेहन हमरा मिल गेल। दाइ, अरे ककर माय बाप ने सोचे कन हमर बेटी के नीक घर बर मिले, नीक संसार मिले? आय, ककर माय बाप ने सोचे? अरे सकल सूरत से तो बढ़िया है कन आय तोहर साउस। अब वो एहिके अंदर की है नहीं है कन, से की जाने गेलो लोग। कक्का, एहिमे की हमर जाने माय गेलै। बाप के दोष नहि छै, एहिमे हमर नसीबे के दोष छै। की हमर करबै माय बाप तऽ दाइ? अपना पर नीके खोजि कऽ देलकै, सोचलकै जे नीके होतै लड़का। लड़का के अंदर झाँकि कऽ थोड़ी देखलकै, ओकर परिवार के थोड़ी देखलकै हमर माय बाप। अब की करबी, सब बात के सहन कऽ के रही है, तब जाके तोरा एतऽ बास होतो। नहीं तऽ तेहन झनकाटा हो कि तोरो नहीं तऽ रहे देतो आ बेला देतो मारि पीट कऽ। भैया, पैसा ऊपर में। कथी हम बैठियो? पैसा न पैसा, हम खाना बनेने छियै, खाना कनि खा के जइया। नहीं दाइ, खाना पीना नहीं खेबो। कनि खा ले भैया, हम बनेने छी, लऽ के आबै छी। नहि। नहि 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 दाइ। नहीं खेबो, नहीं नहीं, निकाल। खाना पीना के व्यवस्था नहीं कर, छोड़ दहक। अरे की घोटाते ये एहन अथी में की घोटात? ई सब सामान लऽ जाउ उठा कऽ। कथी सब एहन एहन अवस्था देखे पड़े है, बाप रे बाप। कते सपना देखैत आबै छली रास्ता में जे बहिन से मिलब। आय, आ देखियो आबिते माय तर केहन बात भऽ गेलै घर। हमर तऽ माथे गुम भऽ गेल मालिक, हमर तऽ माथे गुम भऽ गेल। दाइ। खा ले भैया, खा ले। कहलियो कथी लए तू निकालि देली खाना? भैया, खा ले ने कनिए खाना। काका, खा ले कनि। नहि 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 बौआ। खा ले ना। नहि खायब, नहि खायब, खाउ। हमहूँ नहि खेबो दाइ, लऽ जाउ। भैया, कनिए खा ले ने, ओते देर से एलहुँ हँ भुखले। खा ले कनि खाना। आब हम कथी एके लए बेर तू घरे जिद पर करै खायब। छै? आय, हमरा खाय के मोन नहीं है, जिद कऽ रहल है। देखै छियै, घरमे सब्जियो आर लग किछु खरीद कऽ नहि देतै, हम दाइले भात बनेने छियै। की करबी, कहै छ तऽ हम खा रहल। ओ खा ले कनि। बाप रे, भिखमंगा के बेटी, देख। कहलियै जे सामान सब लऽ कऽ जे छै से भीख मंगा के चलि एलै तऽ पेट धरा कयले हन आँय आ घटा घट जे छै से थरिया उजारि रहल छै खा रहल छै आइए तक हम महातम भगा दै छै गाय ई की कर रहल छी भीख मंगा के से नहि रहैए कहीं खाय लए आँय? कैला फेंक देलखिन माय खाना कहलियो रह गे आँय हाय रुपया नहि छलै घर में खाय लए जे एतऽ दौड़ल एलियै खाय लए रे पेट मधवा भीख मंगा के बेटा हाँ तखने हम कहलियै जे सब सामान लऽ कऽ चलि गेल तऽ कथी तू लऽ कऽ छियै तऽ बैठल रे माय कैला लेते बाद ने छथिन सब सामान फेंक तोरा कहलियै रहे खाय लए नहि दै लए हाँ कनिए तऽ खाय लए देलियै भाय तऽ नहि देलियै कहियो एहन चाउर के भात आ राहरि के दालि भिखमंगा के बेटा खैने हेतै जब बाप बाप का जे छै से एकदम हफ्ता लगले खाए लगले नहि हम जाइ छियै बेटा से नहि जा रे तऽ ई बाहर के सामान राखि लिए बाहर के सामान एकटा नहि रहतै जही रास्ता से लऽ कऽ एलहुँ ओही रास्ता लऽ कऽ चलि जाउ ई हमरा बहिन खातिर न सामान एलै तऽ हम केना लऽ जेबै वापस बहिन खातिर रह दे भैया हम सब रख देबै बहिन घरमे। खातिर जहिया औकात हैत औकात जगती भार लऽ कऽ एबै तहिया चुपचाप मैं रह देथु ना हम रख देबै घर में एहन थापड़ देबो जे मुँह लाल कऽ देबो तू चल घर चल, माय चल हुआ। ई जे कऽ रहल छी नीक काज नहि कऽ रहल हम छी नहि नीक करै छी हम जे करै छियै से पांच टोल के लोग हमरा नीक कहतै लेकिन अहाँ जे कर्म करि रहल छी अहाँके माय बाप जे कयलक हन से कोई नहि नीक कहतै सब कम से थूके कम देत सोचियौ कि ओहो केकरो बेटिए है सब आँय? चीज आ एहन सलूक अहाँ कऽ रहल छी हमरा बहिन के भरिया, संगे उठाओ एताओ एताओ अहाँ तऽ भरिया छियै ने अहाँके की कहब अहाँ तऽ दस दुआर जे कभी हमरो जरूरी हेतै तऽ अहाँके जे छै से हम बोलायब लेकिन अहाँके जे कहै छियै ओहि बात नहि चलू मालिक चलू चाची हँ कथी के हंगामा होय अंगना में देखियौ बौआ हमरा पुतहु के जे होली के भार लऽ के अयलै हन से एकर भाई भिखमंगा के बेटा बुझियौ तऽ ई एकटा भार लऽ के अयलै हन ने जे छै से कोनो करम के ने कपड़ा लत्ता छै आ ने जे छै से हेते पोटरी में के चोर नहाय चूड़ा लऽ के अयलै हन देखू जे सकल के से आनलकै एहि लए अहाँ एते हंगामा केने छी कहू तऽ कोनो नीक काज कऽ रहल छी अरे गरीब आदमी जे जुड़ले उ देलक कथी ला एते बेइज्जती अहाँ जे ई केने बात कहै छियै अहाँके हम जे छै से अंगना से बेन आबै छै हम खैने छी आ काल्हि के डेट में अखन भार अयलै हन अहाँके अंगना नहि जायब बेन तिहार दै लए तऽ की कहत अहाँके घर परिवार के लोक एगो बात सुनू जे सकल के कैसे आनलकै अहाँ नहि बेन देबै तऽ कहू अहाँके खून नहि कऽ देत बुझलियै कि नहि यौ खून एना नहि नहि सुनू हाँ। खून नहि कऽ देतै लेकिन ओलहन तऽ देतै ने समाज के लोक हमरा। ओलहन देतै समाज की ओलहन देत अरे बड़ बड़ समाज केने के छै छोड़ दियो समाज की बोलत की नहीं बोलत ओकरा पर छोड़ दियो बेचारा जे बेटा सकल वाला के कैसे कथी ला आनलकै देलकै सुनू अहाँ सबके हाथ जोड़ै के छी जा चुपचाप चलि जाउ अंगना अखन हमर माथा खराब भेल यऽ माथा गरम नहि करू हम चलि जाउ चाची देखियो हम अरे तो समाजे के समाजक आदमी कोशिश करू एली ना। हन सबटा सामान उठा के ओतऽ फेंक समाजे के देलकै, आदमी छी हम सब बुझलिए कि नहीं हम तो सब देख लियो अहाँके जे बियाह भेल ओतबे रहए नहि, अहाँके माय कते भरि गाँव जे छै से परसलक रहए अहाँके घरवाली के भार आयल रहत आब जे सकते ओतबे में ने परसते हमर माय के देखौंस करै छी ओकर देखौंस करै छी समाज के देखौंस करै छी ई देखौंस में की पूछियो तऽ एकरा एकरा बियाह के जे अइले रहए एकरा भार पूरा लेन लगा कऽ अच्छा। 11 के जगह में जे छै से डबल 21 टा भार आयल रहए। 21 गो भार जे रहै देले। ओ काटि देलकै हाँ। नहि ओ काटि छै तऽ जेहे रहै उएह लऽ कऽ पावर चूरे लऽ कऽ 10 गो ठकुए लऽ कऽ एलै तऽ देखियौ। हैं? नहि यौ सब चीज ई तऽ नहि भेलै से बेटी के छोड़ि देलकै। हमरा गलत बेटा बात। के एना जे छै से कपड़ा लत्ता में कटौती ये काकी दान दक्षिणा में कटौती। अहाँ भिखमंगा के बेटा कहै छै अहूँ के जो बेटी रहिते तो बुझाई में अबिते हमरा बेटी के रहते रहे ना हाँ, तो हम हाँ। एना नहीं जेते रहे हाँ। बहुत ठाट बाट से बियाह करते रहे हाँ। आ ढंग से भार लगा हाँ। पूरा लाइन लगा के लोग हाँ, अहाँ दऽ ठाढ़ देबै साइड ने, एकरा नहि छै, सुनू से ये की चाची करितै? ये चाची कतबो दऽ देबै लड़का वाला के अगर अहाँके बेटी रहैत ने आ अहाँके बेटी के बेइज्जती करी तऽ की अहाँके दिल पर बीतित बताओ हाँ आइ जे भाई के ओतबे सामने ने बहिन सरकार। के बेइज्जती करते बहिन के ओतबे सामने ने। भाई के बेइज्जती आइयो। की इनका दिल पर बीतित होतै कख कोन काकी। सर कुटुम्ब आयल तऽ ओकरा देखियौ ने तऽ बैसे के अहाँ- अथी देलक हे इम्हर देखू हाय की देखना खाना जा देल, देखू ने चुपे रहो अहाँ के मुंह खाय काल में ओकर खेनाइ फेंक अच्छा देलियै खाना नहीं फेंकबै खाना किया एहन चाउर के भात कहियो खैने हेतै आँय? अहीं बड़ कहियो खाइ एहन छी। दालि खैने अहीं बड़ हेतै खाइ छै जिला जवार में अहीं किया नहि खाइ बड़ छी? एहन अनर्थ कऽ देलियै आइ अच्छा बो- अरे दुश्मनों के ई नहीं करे के चाही कि मुंह के निवाला छीन के फेंक दिए के चाही कहै छी जे दुश्मनों के नहीं करे है चुपचाप कोई। हमरा अंगना से चलि जाउ माथा हमरा कला खराब करै छी सब पागल बना के राखि देलहुँ हन जाओ देखलियै ककरो देखलियै एहने अरे आदमी चाची सब के होइ छै दिमाग है खराब भऽ गेल बुझलियै कि नहीं भैया जाइ छी वहाँ देखा तऽ नहि रहू हमरा नहि सब बात देखल जाइ हो अयो सरकार अहूँ सबके घर में सर कुटुम्ब आबे तऽ ओकरा तऽ कम से कम स्वागत तऽ करै अरे छियै स्वागत अपना अरे कम मिथिलांचल स्वागत किया नहि करबै यौ नहि खाना पीना नहि चाय पान कम से कम ओकरा तऽ बैठे के तऽ व्यवस्था करै छियै आँय, बैठे तऽ दै छियै किया ने अरे बा अरे बैठे के दूर के बात सबसे पहले तो पानी पियाबै छियै एको आगे बेर से इंसान पानी नहीं पियलक तो खाना की खिला आ आगे के खाना छीन के फेंक देलकै कहू तऽ चलू मन दाइ देख हम तऽ जाइ छियै लेकिन एक बात के तू ध्यान रखिया कथी बेटी जे है ससुरारि बहुत अथी से बसै है बुझलही कतनो कुछो कहतौ तू सब बात के सहन करिहे हम अब कहाँ तोरा यहाँ जवाब घर दै में छियै? रहे के हो आ मरे के हो बुझले हम थोड़ी माय के एको गो बात के हम जवाब नहीं दै छियै भैया लेकिन तैयो हमरा उलहन ताना दैते रहै छै ई सब तोर किस्मत के दोष अब की करती जे नसीब में हो सएह न होता चलै छी चल देखलियै काका चल देखलियै ने अरे हम अहाँ की करबै हम अहाँ तऽ समाज के आदमी छियै समझेलियै नहि समझलक लेकिन आइ दोसर के बेटी के एते कष्ट दऽ रहल छै काल्हि अपनो जे बेटी रहते ओकरो जे कष्ट देते तो बुढ़िया के की बुझरकी के की बुझैते अरे जेहन करनी ओहन धरनी धरनी। जेहन केलकै हन ओहन पेतै पेतै पक्का। चलू अपना सब छोड़ दियौ ई लऽ जेबै हाँ दाइ लऽ जो की करबहक लऽ जाउ ओहो लोक आबै छै भरिया के सम्मान केलक मान केलक ऐं कहू तऽ जाउ पाहुन दऽ दियौ जे कर्म बुढ़िया केलकै ने ओकर प्रतिफल नहि भोगऽ पड़ल तऽ फेर हमरो कहब हमरो नाम बोचाइ बाबू अछि सर समाजमे हमरो चिन्हैया कहै लए एलियै तऽ हमरे मुँह लागल बाजै छलै चलू हे चलू हमरा आरसँ कोनो तकलीफ भेल हैत तऽ अहाँ माफ सबके कर नहि कोनो दिक्कत है सर बुझलहुँ अपना बेर हम समझेबै बुझेबै चलै छौ दाइ ठीक है भैया खुशी रह चलू भाई चलू काका चलू केहन बुढ़िया छै झनकटाइ कहू तऽ केना कऽ ई पुतोहके पालन करतै बेटाके पालन करतै पोता हेतै पोताके पालन करतै चल की करबहक